हाँ रे बेटा रे, बाट तक छियै, रोडे पर बैठल छियै। हाँ, एहि बाटे कहाँ गेलै या पीपी? औतै तब ने जेबै। कते कते? हाँ, एक पैकेट है अथी खजूर, 2 पैकेट। अच्छा ठीक है, कनियो अपना नैहरा दऽ अयतै, घरोमे रहतै। आ एगो मोबाइल है जे वीडियो कॉल पर देखेने रह काल्हि खुमा कनियाके। ए ए ए हाँ, आ आरो कथी? घड़ी। ठीक है, ठीक है, जे सामान होतै कनिया बड़ चिकन है, नहि रखतै, लऽ लेबै। हाँ, आ कनिका मनिका ढौओ पठा दीता, घरमे हाथ खालिए रहो। ये my. हाँ। नहीं एलै सामान? कहाँ यल ये, ओतै छियै बैठल। तोरे कनिया कतऽ? एहिठाम छियै बैठल। कहाँ देखै छियै? एहि बाटे जैतै ने, नहि देखलियै। एहि जाय बाटे जेतै ने। तऽ जेतै ने, चौक हैये नि, तऽ जेतै कोना बाटे? तऽ हमे 12 बजे के टाइम देने रखन, कते टाइम भऽ गेलै? तऽ 1:30 बजे है। अच्छा ठीक है, देखै छियै, पता लगबै। ले बेटा ले, राख रहो सामान, लेबै तऽ फोन करबौ। हाँ ले। कथी कथी कल के पठा देने छियै? कॉल के हमरा लए खजूर। मोबाइल पठा देने है कि ना? वीडियो कॉल पर नहीं देखल को? हाँ। से मोबाइल ए। आ घर। दाई दाई, पीपी भैया चल एलो। चल ला। हाँ। अच्छा ठीक है कनिया, तो घरे जा। चल, अपना सामान तो लाबो। घरे जा, जाइ छै सामान लऽ कऽ हाँ। आ तुरंते अबै छियै तब। हाँ, छोड़ा के बेटा फोन। जल्दी आबियो। अच्छा, हमरा लग पठा देने ने? हाँ, पठा देने खजूर, जो ना। खजूर है, घर ये, चल ना। हाँ ये भौजी, बहुत ही सामान लेने आयल है। हैं, विदेशी चॉकलेट, विदेशी परफ्यूम, विदेशी पाउडर, विदेशी क्रीम। सुनू ना। हाँ, वह है। लियौ ना, हम एबै ने नहीं तब लेने आयब। केकरा से बात कर छियै? भौजी से बात करै छली, कहै छली कथी कथी लेने एलै। कहली कथी है? हाँ। ओ रूपचंद के है ने, रूपचंद के बाल सामान पठेने छलै, तऽ ओ तऽ आओत लै ला तऽ दऽ देब। आइए। आँय? वैसे दानी बनै छियै? हम दानी कहाँ बनै छी? ओकर बाप देने छलै सामान। से अहाँके पता है ना? हाँ। से ओकरा पता है ना? हाँ। आ ओकरा ई कहि दियौ कि कथी के एयरपोर्ट में है ना, बेसी सामान भऽ गेलै तऽ एयरपोर्ट में फेंक देलकै। केना झूठ बजबै अहाँ? गे माय के, कोनो पेट दुखाए झूठ बजै छी तऽ कि पेट झड़ी पकड़े है? हाँ, अहाँके जे मन से करो, अबै छी घुमि के। तऽ ई छलै विदेश में तऽ मारे सामान भेजै छलै से आदमी और फेंक फेंक दै छलै, कहि के घरे नुका लै छलै, तऽ हम छोड़ि दू? तऽ बेटखो की बेटसी में एकोटा सामान लिअ एलै तऽ चीरे देबै। दूर कर दै छै, भैंस के मथरो लगै है। हल्ला नहि करियौ, बुझले? दाई के हमरा चॉकलेटो आर मंगा दियो ओकरा घरे के। हाँ, तऽ ओ देतौ तब ने, ओ तऽ अपना दीदी। हाँ। कतऽ जाइ छथिन? या की कहिया कनिया, ओ पिपही आयल है विदेश से। ए एलै? हाँ, हमर सामान बेटा पठेने हमर बाबू। मोबाइल खजूर सब पठेलकै या तऽ फोन केलकै या तऽ कहले जाइ छियै घरे लऽ आबै। एकर देवरो पठेने हेतै सामान तऽ विदेश। चल ने तऽ लऽ आबि ने। जेबै, आइ एबे करले एक दिन। ई नहि जेतै, चल दाई अपना। आ खजूर से बेसी घुलि जेतै तऽ नीको नहि लगतै। जेबै ने, अखनी टाल करै छी। हँ तऽ या। हँ तऽ ये ई नाग वाला घड़ी जे है, सितारा तारा वाला, कते रुपया में देने है? 5 रियाल में देने है। विदेश में? हाँ। बाप रे, तब तो बड़ सुंदर है। चल, महग भेलै। के अमर अमर नहीं करिए। केना रे बौआ, केना गोर छै? लगै छियै भैया। ठीक छै? गोर लगै छी। खुश हमर रह। बाबू भेटे छल ने। हाँ। केना हो हाल चाल से कह पहिले, केना अयले? बात तकै छलियै हुआ। देखबे ठीक है। करै छथिन, मतलब हाल चाल ठीक है, बढ़ल तो नहीं छथिन। ये भैया। की कहू कनिया, ई विदेश में विदेशिया रहै। टोपी है। रे, नहीं देखिए छोड़ कनी दही ना। ई जे है ना, हमर बेटी कोइला के नहि लायक छी धिया पुता। छौरी पेने टोपी। बुझलियै? तऽ? तऽ कैसठ भरि कऽ रहियै पठौने तऽ हमरा रहै कहने, कलकतिया वाली दाइ तो बड़ नीमन छै, से सब बुझलह। आ हमरो बेटा कहलकै सामान पठेने आ वीडियो कॉल पर कहने छलैया, लाउ ने सामान। हाँ, मोबाइल है, खजूर है, घड़ी है, वो सब लाउ ने। की ला, कहू? जल्दी लेने आओ। काकी, मोबाइल छलै, चार्जर छलै, घड़ी छलै, आ आ तकर बाद खजूर। खजूर छलै। हाँ। चॉकलेट छलै, मारे सामान छलै काकी भेजने। हाँ, कतऽ भेल हो? एयरपोर्ट। एयरपोर्ट? हाँ। कैला बेसी एयरपोर्ट जे में? सामान भेलै ना, तऽ अहाँ वाला जते सामान छलै सब एयरपोर्ट में उ गार्ड करी है। फेंक देलकै गार्ड। हाँ, गार्ड लऽ लेलकै बेसी। हमरो दूटा चॉकलेट के डिब्बा फेंक देलकै। केहन बात करे छा कनिया, ओते यश लगौने है। कहलकै या कहने ओ एयरपोर्ट से निकललै या तऽ तभी छोरा से बात भेल छलैया या। नहीं, कहलकै 40 किलो से बेसी सामान नहीं जेतै। नहीं जेतै। तऽ तोरा बात भेलौ तऽ कहती ने जे हाँ हौ भैया, हम ओते छोड़ि देलियै। तऽ हम कहलियै ओतहि छोड़ि देलियै। आय हाउ अकरा घड़ी देखियो गाय, तोर घड़ी आ हमरो घड़ी काने पठा देलकी ग नहीं अरे दाय। ये घड़ी छलैया वीडियो नहीं कॉल नहीं पर। हाँ, ई हमर ई लेने की 5 भेलै रियाल में। जे छलै ने सामान एक ठाम छलै, टेप मारि के राखि देने, तऽ ओ पूरा एक ठाम निकालि एक देलकै। ठाम में ये केहन ये आदमी है, दोसर के सामान नहीं निकालल के, अपन सामान नहीं निकालल के। हमरो सामान तेहने करके निकाल लेलकै के। ओ बा है, हम नहीं से जानै छियै, हमरा चाही सामान तऽ चाही। हैं? है, कतऽसँ देत ओते हरान से छड़ा छलैया पठेने, 1700 रियाल के छलैया सामान सब। हाँ, लेकिन वो एयरपोर्ट वाला गार्ड तो नहीं बुझतै, कहे 40 किलो से बेसी जे सामान ल जबै त उ सामान ककरो न ककरो फेका गेल। फेंक देलकै। बुझलियै, सब सामान निकालि देलकै आ मोबाइल तऽ महगा चीज छल, तऽ जेबियो ने धऽ कऽ चलि आ अबितै ने। घड़ियो घड़ियो कते बात यहाँ कहू, सब छलै एकेटा पोका में बाढ़ि के रखले था। हँ राव, जानै छियै तोरा सबके मन में घाव भऽ गेल हुआ जे ओकर सामान लऽ जेबै। कैले हमर बेटा गेल हो तऽ तोरा रे खैनी के पैकेट उठा कऽ लऽ गेल रहै। ए? हँ? ए, अचारो गंडा अचारो कोनी के। लगल रे एकरा ला। हँ ए, लेबै ना त दूटा चॉकलेट हम द देबै अहाँ के पोता के, लेकिन ओहन बात नहीं करू। ओहन भिखमंगा काज नहि करै। कैला हम घरे लेबै। 1700 सामान के तो पानि में धऽ देला ह आँय? हाँ, तऽ हाँ, ई थोड़ी धलके तऽ गाड़ ई नहि धलके। धलकै तऽ गाड़ देलकै तऽ फोन करते ने छाड़ा के। हाँ, तऽ कनि एयरपोर्ट में फोन नहि हमर चलै। बेटा फोन कऽ के कहलकै जे एयरपोर्ट से उतरलहुँ आ चढ़ा कऽ तब एलियै, तब केना निकालि लेलकै? केहन बात आँय? करै छियै, उ है विदेश में, उ कथी ओतऽ के देश के अथी कऽ लेतै, चढ़ा के हाँ एतै? तऽ केना हाथ में मोबाइल रहे लोक देश विदेश बतियाई है। जहिना हमर सामान के फेकला तेना नीक नहीं होता। चल पता हे जाओ ना। चल छड़ा के अखने फोन फेंक करै देलकै छी। तऽ हमरा सबके बड़ फोन घमंड भऽ गेलै विदेशिया ढौआ के। देखलियै, कनिका बाते सुनलियै, लेकिन सामान तऽ अपना भेलै ने। अब 1700 रियाल के छलै। चलू ने तऽ हम कनि मुँह देखै छी, पार्टी करऽ पड़तै, चलू। तो चिंता नहीं कर, बाप के फोन करै छियै जे ओहिना वो ओन्ने तऽ गंडा सब जरे नहीं पठवाला केना एयरपोर्ट ने छोड़ि देलकै कही तऽ। दाय गाय। हाँ। कि चोरा लेलको गाय? से केना बिना देखने केना कहबी? ओकरा पूछी गा जो क्या कहे मोबाइल होते वीडियो कॉल में हमरो रहे देखी, सीआईडी भरबे तब होत। हमरा नहीं संग विश्वास बुझाइ से बात। दीदी। हाँ कनी। कथी कथी पठा देलकै बेटा? दूर की कहिया रे, सामान पठैने रहे 1700 रियाल के, बुझलियै? हाँ। एको गो नहि भोग भेलै, जमे एयरपोर्ट ने कहाने छीन फेंक लेलकै देलकै। ओकरा। के my गे my, हाँ। छीन लैतियै जौं तऽ हमर सामान केना चलि एलै? तोरा कथी सब आयल रह? ब्लैंकेट आयल छलै हमरा, आ साड़ी पठा देने छलै। हाँ? तऽ चॉकलेट आयल छलै, ओ एकटा अथी बुफर पठा देलकै। देखियौ तऽ एते सामान ओकरा हल्का रहै आ हमर पचकलवा मोबाइल रहै। दाय गाय कहै छलै बोलू पूरा सामान फेका गेलै। नहि, देखै हमरा छह हे? नहि देलकै। केहन ओकर घर वाली है, हमरा दुनू तीनू मिल कऽ कहैया कथी जे जमे सामान लऽ लेलकै लऽ लेलकै, गाले नहि लागल। ओना जे गप रहितै तऽ हमरा नहि बजतियै से हमर सामान छीन लेलक, हमरा नहि बजलै से गप। ठीक छै, जाओ अहाँ जाओ तऽ दाय। ओते हम जाइ छी चौक पे कनी। दाय, अगर अपन सामान जे लेने होते तो तो घरे में रखने होते ना। घरे में होते रखने। हाँ देलकै मोबाइल सब? दूर की नहीं, कहू नहीं, बड़का मोबाइल ना अहीं चलाब, हम लबके चलेबै, हमर लबका मोबाइल। नहीं नहीं देलकै, एयरपोर्ट ने छीन लेलकै। अखनी राख ना, जासूसी लगबै छी जो तो की कह ओकर बेटी जे होलो बहरी ठसकी। हाँ। ओकरे पोल्हा के पूछा धोखा पर खा लागल रह वीडियो कॉल में जे देखा देलको दाय मोबाइल। गे। हाँ। दाय पोल्हा के पूछबू तू छोरी नंगटीनी है ने कहतै। तऽ तू चोरा के ओकरा घर में तऽ धोखा एयरपोर्ट में छीन लेलकै तऽ आब केना के देतै? जो हमरा कही ग, जखने पकड़ेले तऽ गिनगिना कने सब प्राणी के पिटलिए तऽ फेर कहतै आँय? माय ये हाँ मोबाइल आयल छै? कहाँ ने सामान लऽ कऽ अबै छलैया, हम गेलियै लाबऽ ला तऽ कहलकै सौतीन के बेटी जा बालू जमे एयरपोर्ट में छीन लेलकै। कते नेट स्लो चलै है मोबाइल में, नया मोबाइल है, हम अपना साथी आर के देखेबै। रौ बा, ई तो हमर पापा फोटो पठेने रहे से मोबाइल चलबै छरी। रुक हम जाइ छी, हम दादी के लऽ के आबऽ। चल चल न चल न चल जल्दी चल न, हे भगवान चल न जल्दी नेट, भगवान जी हमर टिकटॉक आर छूटि जेतै, पोस्ट करबै। टिकटॉक छूट जाय है, ले धरता देखी त इहे वीडियो कॉल यहाँ हाथ में धरी। गे उजर का मत पड़बाओ। खोलता चोरनी के बेटी चोरनी कही के बुढ़िया हमर बाप गाँव के आनि देलक ये बाप बाप के मुंह न धइले ला। हमर मोबाइल दे। तोहर बाप के लगाल है। गाय देखी रे माय। बे- हाँ, हे। काला का भी कोन बाप काला करे यही पूरा फोटो में वाला हमर हमर घर। हे बजरे गिरा ए, चोरनी आ बेट हे, की हमर कही है। के हमर बाबू चोरी ये करै फोटो छै चले तो। निकाल देने। लूटै छी अहाँ सब। हम छियै नहि लूटै छी यहाँ सत धर्म सब आज साई के मुड़ी पर हाथ दऽ कऽ जे सत है के झूठे रे सत सत कहते ई फोटो छला हमरा मोबाइल ने पठेने हमर बेटा आय कथी भेलै दीदी कथी भेलै देख कनिया हे हे जहिना हमरा पुतौआ के मोबाइल ने हमर बेटा पठेने छलैया फोटो हाँ। एकर तेहने ई लऽ कऽ छलैया चलबैत ई छौरी आ केना कहलकै एयरपोर्ट ने छीन लेलकै एकरा कहाँ कहला देखी ना एकरा तऽ मुँह। बलाइन कटि देल हँ आइ गए मुँह। ई है मारबौ हम ई ई कोन चाल छी चाची कनिया से कहत हैं? जतने छ ओतने में खुश रहब न लोग के सामान लके कथी हम एकरा हम कहना छलिएगा दोसर के सामान पर लोभ नहीं कर जाब तक दऽ दिए हाँ बड़ लोभ रहे तऽ कहते खजूर देवला तऽ खजूर हम दऽ दितियै खाय वाला चीज है कहे तऽ 1700 के छलैया हे घड़ी छलैया घड़ी ले लिअ, हम लऽ देखियौ लेलियै। तऽ। कते सुंदर आय एकटा बात कह एहिने में की कहै छै लोग के विश्वासघात होइ छै केना लोग विश्वास करतै केना लोग विदेश से सामान पठेतै कह ये। बड़का दबर हमरो फेंका देलकै तऽ हमरो दुख भेलै ने हाँ, तऽ- आब उ सब दिन नहि ने होइ छै सब दिन फेंक दै है चल चल ए, हे, हमरा कथी कहै चल बोलू दूगो चॉकलेट खा लू बोलू अहाँ हाँ, भीख मांगा है चल न तो चल मार चल ना भेट गेल से बुझलियै चल भाई, चल। एकर बलन कटि देल भेल हमर मोबाइल के तऽ लो जाओ, चल, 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 चल। खजूर आर छिते खजूर यार छोड़ दे खाइ दही ई अपना नोहरा के सट दे कनिया एहन चाल छिछा नहि राखब बुझलह सबके कान पड़तौ एक न एक दिन हम तऽ कहली नहि पता चलतै ताहि दुआरे चलि गेलै ने आ केहन बेइज्जती भेल अपना चाल छिछा नहि राखब तोरा कहने छलू नया मोबाइल चलो नहीं चलो तो तुरंत दबा के फोटो फैशन करे लगे फोटो फेंकल मारी ओकरा केला मार छिया ये एकरे कारण से पोल खुले ना तो अहाँ के कारण से पोल खुले बुझलियै ने जब अहाँ के दोसर के सामान में केला लोभ कर छियै बोल ना ये यो एते दिन पर विदेश से अइली अकेले मारे छिया ये तो त चाय ले छुछुनर जका त मारता नहीं त कथी गोर लगता गलती भऽ गेलै गलती भ गेलै आब नहीं करबे ककरो में लोभ वास्तव में कोई गलत चीज नहीं छू पाई है चलो चीज नहीं छुपे चलू ना